तू घर देखै छियै, घर भेटतै तब ने नीक। चौरी में जे कहना रहे जा घर, हँ, वएह घर बढ़िया हेतै, ठीक। हँ, ओहिमे ठंडो ढुकतै ने, बड़ी नीक घर। नीको में नीक। आब देखियौ, देतै तब ने, आ नहि देतै तब की? बैठल देखै छियै तऽ। आ हो भैया, ई तोरे घर छियै? तोहर घर छै बौआ? हाँ। गइमे आ घर में से पानि निकलै छै अपने को ने। पानि बहरै छै। डिजिटल घर छै, डिजिटल। डिजिटल? हाँ। हाँ, डिजिटले घर हम लै ला चाहैत रही, बुझल? पैसा छौ? हाँ भैया, पैसा छै। अरे बौआ रे, तोरा घर में भूर छौ रे। भूर नहि छै। पानि फेकै छौ भूर जकाँ। ई घर के आगे हाँ। तोरा आर के लोग शहर बाजार में घर ले जा, तोरा आर के बाद में घर लए के की करबी? अब बाबू, शहर में निकुट घर में ताकै छियै हमरा आर के। यौ, शहर में एते गरम लागै छै ने, मन कर छै बाद में घर ली। घरे हाँ, पर हाँ। घर छै। हाँ। ए बड़का के हवा नहि लगै छै। बड़का खानदान के बेटी पुतहु छी। हाँ, तब के बुझै छी बहुत नहि? हसाबी घर के छियै हमरा आरके। हाँ। ए अब ई जूता मजा लगा के आयल छी की? हाँ, जाड़ के महीना थोड़ा ना ओना बड़ा अच्छा लगेने रहियै, एने तऽ ठंडा छ, ओना बड़ा गरम छै, एने बड़ा ठंडा छै ने, तऽ तैं कहलियै ने भरा लेबै बाद में घर। हाँ, ए, पहाड़ के लोग छी की तराई के? हवा बहै छै। पहाड़े के लोग छी तऽ पानि तारा छै। में आबे ला मन लागलै। तोरा लिए दुईटा भगवान छ, भगवान एक कदम गरम करता, एक कदम चार करता। आय हो, ओना बड़ा बड़ ठंडा लागै, गरम लागै छै, ठंडा हेला ठाउँ। शहर बाजार के लोग छी कि कतऽ के लोग छी? सब के जे शहर बाजार के लोग किछो नहि बुझै छी। अरे बौआ रौ। घर तो वहाँ से कह ना। कते में बेचबी घर? देखी मैया, ई घर एयर कंडीशन घर। वएह घर चाही हमरा। एहिमे सब पानि फेकतो भीने। हाँ। सुतै वाला तोशक तकिया बेड बिस्तर छै। हाँ। ओहिठिना तोरा हीटर पर खाना चढ़ा दही। सच्ची है? हाँ। आरो बात? गर्मी महीना एहिमे ठंडा लगतो, ठंडा महीना एहिमे गर्मी लगतो। हाँ। एहि घर के विशेषता और की छै? ई घर तोरा कतऽ कतऽ भेटै छै? और एहि घर के विशेषता ई छै। कथी? गर्मी महीना तोरा नाग साँप के दर्शन एहिमे हेतौ। ओ बाबू। साँप रहै सच छै? है? हाँ जी। ए, जे घर में सांप रहै छै ओ घर बहुत बढ़िया छै, लोग हाँ। बड़ धनी कहै छै। आ ई जे तोरा छौ ई थार। हाँ, ई ई जे तोरा छौ ई फाइबर छै। घर फाइबर के रखै छौ? एहिमे जते हवा बहतौ, हाँ, सबके हवा ई चूसि लै छै। ई गर्मी महीना छै से एहिमे तोरा कूल कूल होइ छै। मने ठीके छै घर, अपना आर के बड गरम होइ छै। घर लेबही तऽ बेना बटा कए लेने तऽ बहुत आदमी आबै छै ई घर लै लए। नहि नहि, घर लेबै। आ कते के छौ? जमाना मे सब जे तोरा मकान घर भए गेलै, ई घर सब कतौ बिरले भेटै छै। नहि भेटै छलै, तब कहलकै रामलाल के घर बहुत बढ़िया छै। हाँ। एकटा चौरी में छै। कते दाम कहै छौ? ई घर जे हम बेचबो हाँ, तऽ हम शानदार कुटी बनेबो, कुटी। कुट्टी? हाँ, आ ओहिमे बेचबो बूटी। कुटी? हाँ। कथी के कुटी बेचबै? कथी के बुटी बेचबै? पहुँच के ह। ए, हम कहले पढ़ल लिखल लोग उठा छा चीज के ना। ए जे मन से रे बाजो। अच्छा, बहुत धनी घर के बेटी पुतोह छै हमरा। हाँ, धनी घर के रहती लेकिन दांत मारे ले 10 महीना नहीं भेटे छौ। नहि। छड़ लगे बॉल लगे माइन ले फिर फिर कर दो माइन के। ओ तू घर देबह? मने घर ला ने, हम तऽ बूढ़ भेलियै तऽ हमर ए, घर देबे करबे, पहिने दांत मार। ए, बड़ी खत्म लोग छै। ऐ, दाँते देखतै लोग हमर। डिजिटल घर के दामे कुछ अलग। पहिने दाम छै कोन, कते छै ओहि घर के? दाम एकर 1.5 लाख टका। 1.5 लाख? जी। 1.5 लाख नहि देबह, मिला के कह। मंगनिए लेबा। एने सुन गो, तोरे बात रह ने हमरे बात की, 25,000 में दे दे। हाँ, दे दो। 25,000 में। एकटा बात बुझ ले मैया। हाँ। दुनिया में लोग अन्न नहीं खेते तऽ जी सकै छै, लेकिन जल नहीं पीते तऽ नहीं जी सकै छै। ताहि दुआरे जल के भंडार सेहो छै हमर घर, ताहि लए कऽ एहि दाम हम नहि घटे वाला छी। ए, मिला के कह न हो। 1,20,000 टका लाग। 1 लाख? 5,000, मिठाई 5,000। मिठाई 5,000 भेलो। ए दादा, मुर्गा दाम देली, बाप रे बाप। 5,000 कनिए भेलै, 5 लाख भेलै। कहै छी शहरमे घर छै, भीख मंगे दुकान तऽ कहै छी किछु आबै छौ। हो नहीं बाजो, जे बाजलो से बाजि लेलो, आ बेसी बाजलो हमरा मुँह ठीक पर है भाग तब नंबर वाला तोही छी, नहि बाजबे नहि लेने छै तऽ भाग ना। बस। एना सुन, हाँ। घर में बिरियानी सब सब लगल छै, आम के गाछी जल सब चीज लागल छै तोरा, सब चीज। अच्छा ले मिठो बैठल छी। कते में लेबै कहू ने तऽ। मिठाई 50,000। 50 पचास हजार हजार कहि दियौ। जो 5-7 दिन और घुरि कऽ भाग। नहीं देबी। भाग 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 जो। नहीं देबह। 50,000 कनिया भेलै रे। नहीं बहुते भेलै 50,000 लगा तऽ हमर जीवन बीमा से 50,000 देखनो नहीं अभी, ओ तऽ बड़का घर के छै तऽ हम जा रहल छी। हाँ। धनिक मनिक लोग कोई नहीं देतौ ओते। बड़का घर के रेट कनि बेसी देबही ना, जते बड़का घर के लोग रहे तते कंजूस रहे छै। जो बड़का घर के अरे। दाम ओते बढ़ि गेल। दालि भात तरकारी दूटा खेने अबियै तली, एकटा तरकारी आ भात खा के गुजर करे छी बाजार में लोग नहीं बुझे। वही करैत है अभी, हमरा पर खाइयो न सकैत है। देबा हो तू नहीं देबा तऽ पकड़े ई नहि कर, अखनी हाँ। हम घर ले लेबै तुरंते। जो ले लिया दोसर ठिना जो। ई घर लेबै ई हमरा। घर लेबै रे, ई घर तू एकदम मुंह से निकालबी जे हाँ। 50,000 में देबो। ठंडा ठंडा कुल कुल घर छै, यहाँ घर लेबै, हमरा पसंद पड़ले। ई कहलकै ने 50,000 में बात मिल जेतौ, पुराना रहै ने। तोरा एहन फरल जल कतौ नहि भेट। हम इएह घर लेबै हमरा तऽ। 1,15,000 टका लाग। मिला के ले लो। एक बेर तू कहै छी 50,000 में बात मिल जेतौ, एक बेर कहै छी 1,15,000। तू भागबी कि देखबी तोरा आरके? कथी देखबै हो? कथी देखबै? हाँ कथी देखबै? बेसी बुझा लगली बात जवान के ठीक नहीं छौ। तोरे बात ठीक छौ तऽ दे ने दही पैसा। दलियो तऽ 50,000 कहली तऽ हम 50,000 के बात कहली। जो जो तोरा आरके अथी अथी खरीद लिअ, पपड़ी 1 किलो कोनो ना हेतै से लए लिअ जो। ना हम ई घर लेबै, हमरा ई घर ठंडा लेबै। घर बुझाइया। तू कहना रहे एकरा हमरा कनिया के जाबिया 50,000 में बात मिल। हे my ये। कहना रहो ना। हाँ, आप रुपी पाइनो निकलै छै, पियो ना। हाँ। आप रुपी पानि हरदम 24 घंटा बहिते रहै छै। लेबै इएह घर हम। कल दारा पैसा ला, पैसा। कल दारा कल। पैसा ल हैया दै छियौ। सब तीरबै पैसा घर। यहाँ ल पैसा राख। राख ल। और जे तोहर बाकी रहौ बेना भेलो बेना। हाँ। 50,000 बेन है। कल 12 बजे तलिक में नहीं अबी। हाँ। अखनी तोरा 2 बजे छै, कल 12 बजे तक में नहीं अबी तऽ घर वाला बहुत आदमी ले लाबै जो। एतना ही अब समझ हाँ, बेना बेना पकड़ा देतौ, तू बेच नहि सकै छियै घर के। और जो से कहि दै छी, कतबो गायक हेतौ ई घर बेच नहि सकै छी। जो बेच लेबै तोरा पर कानून करबै। हेतै हेतै जो। खाना ललका बेच। जा कुछ एक से एक सौ हम अयबै। कनिया भेलै घर ककर छियै नहि छियै, खोपड़ी ककर छियै, हमरा कोनो ठेकान नहि। आ काल्हि केना हेतै तऽ बेना आँखिमे मुँह कान फुटतै दुनू टाके। जय राम जी की। हाँ जा जा जा।